यौ जाय कतऽ छियै ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने आशीष मिश्रा यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू, ताकि हमर सबके कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। ले जाय जाओ, ले जाय जाओ, चीनी कटोरा, चीनी कटोरा, चीनी कटोरा ले जाय जाओ। धिया पुता सब कतऽ गेलियै? आबै जा जाओ, आबै जा जाओ। एहन चीनी कटोरा या कि खेबै तऽ सब मिठाई भूलि जेबै। एहन चीनी कटोरा मिठाई ले लिहन कि अहाँ सब कोन रसगुल्ला पेड़ा चाहे जे मिठाई अबै छै सब खानाइ भूलि जेबै, तते चहटगर मिठगर मिठाई लऽ कऽ एलिहन। अबै जाय जाओ, खाइ जाय जाओ, खाइ जाय जाओ। चीनी कटोरा, चीनी कटोरा कतऽ गेली बौआ बुच्ची सब? अबै जाय जाओ, अबै जाय जाओ। चीनी कटोरा, चीनी कटोरा, चीनी कटोरा लेबै? ले ना। ले जाय जाओ, ले जाय जाओ, चीनी कटोरा, चीनी कटोरा। बुझाइ छै बोहनियो नहि हमर होतै। भोरे उठ कऽ केहन गाँवमे चलि एली। ले जाय जाओ, ले जाय जाओ, चीनी कटोरा, चीनी कटोरा। बौआ बुच्ची सब अबै जाय जाओ, अबै जाय जाओ। अहाँ सबके लेल ताजा ताजा मिठाई देखा। एहन चीनी कटोरा एक ढिबरा जे खेबै तऽ एकदम मन लागल रहि जायत खाय के लिए। अबै जाय जाओ, अबै जाय जाओ। बुझाइ छै गाँवमे बेकारो चलि एली, ओहनी चलि जैती से अच्छा था। आ गाँव के आदमी सबके बुझाइ छै ने पैसा नहि निकलै छै जेबी से। तेन तीन दू केहन भऽ गेलै, एकोटा ककरो माया दया नहि लगै छै जे पहुँचियो पर जो ने बेचारा टेटियाबै जाइ छै। अबै जाइ जाओ, अबै जाइ जाओ, चीनी कटोरा, चीनी कटोरा, अबै जाइ जाओ, अबै जाइ जाओ। ए चीनी कटोरा वाली रे, एहि गाँव में तऽ हम कहै छलियै कि कोई आदमीए नहि जे हमर बोहनी करतै, लेकिन तू आ गेले। चल, हम चलि एलियो। एहिमे कथी रखने छी? चीनी कटोरा? चीनी कटोरा मिठाई है। केहन लगे हो? रे रुक ना, रुक ना, स्टैंड लगा के तऽ बतबै छियौ। केहन साइकिल तू रखने छागे? केहन साइकिल है, कते बढ़िया साइकिल कते है, सुन ना। सुंदर स्मार्ट लगै छै। आ साइकिल झारखंडी रखने छै, तोरा पर शोभा नहीं दै हो। कथी कहलिए? कहलियो जे अपने एते सुंदर स्मार्ट छै, साइकिल केहन झारखंडी रखने छै। की कहियो, अभी नहीं कमाई धमाई चलै छौ बुझली, ताहि दुआरे रखने तोरा छियौ। पर ई शोभा नहीं दे हो, ई छोड़ आ दोसर गाड़ी कोनो लऽ ले। दोसर गाड़ी कमाबै तब ने। देखी ने, तऽ एहि महीना में तऽ इहे बेचै छियौ, आगे महीना से होतै ने तऽ सनपापड़ी तऽ फेर कोनो कोनो मिठाई सब जारू सोचलियै कि बढ़ा कऽ बेची। अच्छा अच्छा। हाँ। एहिमे कथी रखने छी? चीनी वही कटोरा? चीनी कटोरा रखबै। केहन लगे के कन खिया के देखाई त। रे, आइ तक खेले नहीं छली कहियो? ना। अरे हमर तेहन चीनी कटोरा है, रसगुल्ला पेड़ा दै छी पैसा खर्चा क क खाय। हाँ। आइ तऽ 2 रुपया में तते खाले में मुंह मिठा देतो। तो पहले आ बियाह देखाई भेल ना। हौ? ना, बियाह त अभी नहीं अरे भेलै। मीठ खाबी तऽ एते मीठ करे से घर वाले से तते मीठ मीठ बात करबी जे घर वाले कहता कि हमर सैं के कथी भऽ गेलै ले ना। अभी हमर बियाह नहीं भेले हन, तू हमरा खिया दही कहीं तोरे से मीठ मीठ बात करे लगबो की। अरे जो, केहन बात तू कहे लगले हमरा। टेस्ट करबो, देखबो कते चीनी देन छी नहीं देने छी तब ना। आइ तक हमर चीनी कटोरा के हाँ तते बड़ाई चलै छै, कोई नहीं कहलखिन कि खराब है। तऽ टेस्ट करबी कि? हाँ, टेस्ट करबै। देखी खाते। हम्म हम्म, एक नंबर लेकिन हो ना। हाँ रे। जेहने तू छीही तेहने तोर चीनी कटोरा। आ ओहिमे तैयो कोनो बुझी कमी तऽ ना। कोई तोरा बोहनी नहीं करे, लेकिन हम तोरा बोहनी कर की देबो। कहियो, तोरा गांव के तारो मर्दावा सबके बुझाइ छै जेबी में पैसा नहीं होती ना। छो ना, हम सबे खरीद लेबो साइकिल शुद्ध। ओनी गेल रहिए ओहि पार, नदी के ओहि पार, तऽ बाप रे, जाइते तऽ सब एको घंटा नहीं भेलै पूरा बिक गेल। तीन आरो लेबही? तोरा घर में के सब हो? हमरा घर में एगो हमर माय लोथिया है, एगो हम छै, दुई आदमी छी। तोर बियाह भऽ गेल हो? नहीं, बियाह तऽ नहीं भेलै, लेकिन सिनुर लगा के घूमै छै, छाड़ा मर्दा बस के देखै छै नजर केना रहै छै। ओहो। ताहि दुआरे कि कुमार छोरी पर ज्यादा छोरा सब एक ओहि अथी दुआरे होइ ने? सिनुर लगा के घूमै छै। नहीं नहीं, ठीक हो, तोहर धंधा ठीक हो। आरो लेबही? नहीं, आब नहीं लेबो। सुन ना, हाँ। बहनी कह दिले तऽ कनि 10 रुपया बढ़ाइए के दिहे, काल्हि लेबो ना तऽ तोरा। 10 गो रुपया के तू बात करे छी? हम पूरा सेटे हम खरीद लेबो, ई पूरे चीनी कटोरा तोर लऽ लेबो, साइकिलो लऽ ठीके लेबो। कहै छै। तोरा समझ आदमी अगर हमरा मिल गेलै हाँ। तब तऽ हमरा बौआ के बेचे के कोई जरूरते नहीं है, एके तब? जगह से हमर पूरा बिक जेतै। बोहनी के तू नहीं बात कर, सुन ना। हम्म। तू अपन मोबाइल नंबर हमरा दऽ दे ना। मोबाइल नंबर लेबही? हाँ। उहे तऽ मोबाइल नहीं रख। जब जब हमरा चीनी कटोरा खाए के मन करतै तोरा हम मिस कॉल मारि देबो, झट सन तू रिसीव कऽ ली। रखै छलियै जहिया 10 रुपया 5 रुपया के रिचार्ज होइ छलै मोबाइल ते, तहिया से जब अपन सरकार हो जे पैसा बढ़ा देलको कि 400 के 500 के ए रिचार्ज दू 999 से अन्नी होबे नहि ओहि करे दुआरे मोबाइल नहि राखै छै, ओते कमाइए नहि होइ छै तऽ की करियौ, नहि राखै छै मोबाइल। एगो खरीद कऽ दऽ दिही तऽ। मोबाइलो खरीद के दऽ देबो आ जे जे कहबी हम से से दऽ देबो की। बाप रे, हमर मोबाइल नंबर तू नोट कऽ ले की। बहुत अच्छा आदमी है का। हमर मोबाइल नंबर नोट कऽ तू ले। लिख ना, हम तऽ दिमागे में नोट कऽ लै छियै। अच्छा ठीक हो, तो याद कर की। हाँ। 95 575 हाँ। 76 76। बाप रे, ठीक है, अच्छा नंबर। हाँ, हाँ। सुना, पैसा सटा जो। सुन ना, ई सब टा के कते पाइ लेबही? ई सब टा के? हाँ। साइकिल छोड़ देन तऽ फेर हम बेच नहीं, साइकिलो लऽ लेबै ना। तऽ ई मिठाई छोड़ दी, हम ही डमरू बजेबै। नहीं, सबके सब टा के बात कर, क्या गो रुपया लेबही? बाप रे, ई सब के दाम तऽ ज्यादा से ज्यादा 2000 हेतै। अगर हम कहि देबै 10,000 तऽ नया साइकिलो खरीद लेबै, फेर दोसरो धंधा शुरू कऽ देबै। सुन ना। हाँ। तू कते देबही? कते दऽ देबो? 5000 में चलतौ? नहीं, 5000 के तऽ एगो तऽ हमर साइकिल के पिछले चक्का लागल है कनी। तऽ कते? महंगा 10,000? हाँ, 10,000 में भऽ जेतै। 10,000 में भऽ जेतौ ना? हाँ। बस तू सुन ना। हाँ। हम साइकिल लऽ के गेलियै आ तुरंत हम एलियो पैसा लऽ के। जो, जल्दी। हमर घर इहे है, या देखै छी खपरा वाला? हाँ हाँ, ये हमरा तऽ नजरे के सामने में। हाँ, इहे नजरे के एहि में से सामने। तू निकलबो करिए। हाँ, देखबो निकलबो करिए। कलियो हम। हाँ, जो। तो हम गेलियो आ लऽ के आबै छियौ 10,000, तू एते रह, इंतजार कर। हाँ, हाँ। ठीक, जल्दी ठीक। आइए कनी। जल्दी हम गेलियो एलियो। ठीक है। बाप रे, बुझाइ छै कि गाँव में सबसे पैसा वाला सबसे धनिक इहे आदमी छलैया। 10,000 के, बाप रे, 10,000 आइ हम पहली बार हाथ में देखबै। ई 10,000 के तऽ हम की की नहि कऽ लेबै। बैठो कऽ खबै, एगो मोबाइलो मोबाइलो कहलकै से देबे करबै। कतेक अच्छा आदमी छलैया। पहिले अगर मिल गेल रहितै तब तऽ हम अभी लाखोपति भऽ गेल रहितियै। कते लेट लगा देलकै, लेकिन ओहो तऽ पैसा ओरियबैत होतै कहीं। कते लेट लगा देलकै। ऐ, कनी सुन ना, कथी कहियो, सुन ना, हमरा कनी दूर जाइके है। होते पैसा ओरियबै। हाँ, वो पैसा से गटियबै। 10,000 रुपये होइ छै। कनी जल्दी करू ना, ये नहीं सुनै छियै? कनी हमरा दूर जाइके है। बाप रे, पहिल कभी से हमरा 10,000 रुपया हाथ में होइ छै। ये जाइ छियै देखे कहाँ गेली। घर जाइके है अब, कनी खस्सी के मांस कनी खरीद के केकरा हाक दै छै तखन से ये? अहाँ के दूल्हा। की बजलियै? अहाँ के दूल्हा। हमरा दूल्हा के? हाँ। ये अहाँके बोलैत केनको अहाँके शरम लागैया? कथी कहै छी अहाँ? हमर दूल्हा छै बाहर में दिल्ली में कि एतऽ घर में छै? हमरा दूल्हा के अहाँ किया बोलबै छी? नहीं, अहाँ के दूल्हा अभिये मिठाई लऽ कऽ घुसलैया। ओ अथी चीनी कटोरा वाला मिठाई कहलकै जे हम कन्या के खुएबै, तऽ पूरा साइकिल सुधा खरीद लेलखिन। हुनका अच्छा लगलै खाइ। ये अहाँके दिमाग आर यकीन होश में छियै कि नहि? कथी कहै छी अहाँ से? ई बोखार आर लागल यऽ अहाँके। हाय, अहाँ कहै कथी चाहै छी? की कहऽ चाहै छियै जे हमर दूल्हा छै दिल्ली में, तऽ हमर दूल्हा के लए अहाँके चीनी कटोरा वाला लऽ कऽ भागत ये? हाय my, my के my, कते झूठ बोलै छी मौगी। हाय। हाय, तोरे घर वाला छलौ। मौगी मौगी नहि करू, अहाँके एकर तऽ शर्म होइए अहाँके। अभी उ गोरका मर्दाबा छलै से तोरे साइन हो। अहाँ एहि टोला में किनको से पुछियौ जे हमर दूल्हा बाहर में छै, हम माय के अकेले माय। छी। एगो साउस छै, एगो हम छियै घर में। मिठाई बिना तऽ लेलकै टट्टी बसल धो हमरा। ठकि नहीं लेलकै। घर में हमरा घर घुस दे। हैया हमर साउस छै, अहाँ देख लियौ। ई गेलै ने हमरा घर में खोजै लए। हाँ, गेल होगी साई के नुका के धरल है घर में, मर जतो हुए पर, बुझली? मिठाई खेबै पेट में घाव भ जतो। ये तोरे घाव होय तऽ मिठाई सुन खेबै पहिले हमर हाँ? बात। मिठाई खेला पर हमर साउस छै घर में, सिर्फ हम छी। हम तऽ कहलियौ हमर ये साउस छै। अहीं घर से निकल लैया, जान हम चिन्हबे नहीं करै छियै, अहीं घर में घुस लैया। गे। गे, तू साई के चोरा के धरल गे था छिया। साई के बचा, सुने के साई के बचा। लाज शरम होइ छौ बोलै हमरा छी। कथी लाज शरम? हमर बात तू सुन ने। कथी हम सुनियौ? हमरा घर में एकेटा हमर साउस छै, एगो हम छी। हमर सैं छै दिल्ली में, आ तो हमर सैं केना के तोहर जे चीनी कटोरा लऽ अभी जेतै? हमने देखलियो घुसत मर्दाबा के। सुन, आइ गाँव में जते बरफ वाला आबै छै, हाँ। जते कोनो मिठाई वाला आबै छै, जते हाँ। कपड़ा वाला आबै छै, कोई खेलौना वाला आबै छै, तऽ एगो आइ गाँव में मंगला छौड़ा छै, उ सबके अपन अपन मीठा मीठा बात कऽ कऽ आ उ ठकि कऽ लऽ कऽ चलि जाइ छै। गे माय गे। अच्छा, ई हमरा पहिले तऽ बता, ठकि लेलकै या की? ई पहिले बता, गोरे गोरे छलौ ने? हाँ, गंजी छलै छाड़ा पहिने, मोटका छाड़ा है का गोरे गोरे छलै। थोड़ा मोटे गे माय, गे माय। बाते नहि समझै तोरा छलै सारा कखनो। धुआ टाटी भा रे, तोरा कोरी फुट जतौ, नीक नहि होतौ रे सारा धुआ। गे माय, गे माय रे, हमर मिठाई लगले लगले साइकिल छोड़ दी तऽ हम बौआ के बेचते रे सारा धुआ टाटी बा रे। हाँ। मीठा मीठा बात गे हम कऽ कऽ घरे समझा कथी छै। कहबै माय बाप के? बाप रे, तोरा कोरी फुट जतौ रे, नीक नहि होतौ रे सारा धुआ टाटी बा। हम केना जाब घरे? गे माय, गे माय। जा। तोरा सारा धुआ एहने एहने करै छै। ठकि कऽ छोरा चलि गेल।